खुशी छी की कहूँ। जहिया से अपना बेटा के बियाह कैलहुँ हन, पुतहु तऽ बड नीक, घर के लक्ष्मीनिये यऽ। हाँ हाँ की कहूँ, जखनी सुति कऽ उठै छी तखनी हमरा दतमनि लऽ कऽ तुरते गेट पर ठाढ़ रहैया आ तुरंत साड़ी कोचिया के देत जे मम्मी जल्दी नहा लिअ। आ जखनी हम नहा कऽ आयब भौजी तखनी हमर पुतहु तुरते जे छै से बुझियौ भुजिया रोटी बना कऽ दऽ देत। हाँ बड नीक कहै छियै दाता दिनकर के एहन पुतहु तऽ सबके दी। रुकू भौजी, आ बात करै छी के लाइने पर रहू कनि एक मिनट। कनिया माँ की भेल ये? माथ नचैया। माँ कतेक नीक तऽ जे छै से दुनू सास पुतहु खैलियै पिलियै हन, आइ उल्टी की अहाँके भऽ गेल ये? गैस आर बनि गेल की? माँ उल्टी किया होइ छै? ने कोनो जे छै से कोनो अथी केहन तऽ सब्जी रोटी भेलै, दालि भात सब्जी सब भेलै हन, तऽ कोनो अथियो तऽ नहि, तेल पाको खेलियै हन जे गैस बनि गेलै। पेट में दर्द से होइया। पेट में दर्द होइया? किया अहाँके पेट में दर्द होइया? वएह खाना हम खेलियै तऽ हमरा पेट में दर्दे नहि भेलै, अहाँके किया दर्द भेल? भौजी अहाँके काटै छी, बादमे हम बात करब, रखू। कनिया यै और केना मोन होइया ये? माथ नचैया। माथ नचैया? जी बुलाइया, केना दुन बिचराइया। गे दाइ गे दाइ, जी घबराइया अहाँके, जी मचलैया, पेट में होइया, माथा घुमैया, ई तऽ दोसरे ढंग के हमरा लगैया एकदम संदेह ये। मत और कथी खाइ खाइयो के कुछो मन होइया? कथी? मिठगर चहटगर। गे दाइ गे दाइ, हमरा तऽ किछो नहि फुरैया, मौगी केना केना बाजै छै। एना तऽ धियापुता पेटमे रहै छै तब जे छै से मिठगर खटगर खाइके मन होइ छै। ई तऽ हमरा कहत आब तऽ हमर दिमागे नचि गेल, माथे नहि काम करैया। आइये ई एना कहियासँ होइया? आँय केना होइया ये? 1-1.5 महीनासँ। 1-1.5 महीनासँ? अखन जे छै से 4 महीनाके बियाहेके भेलै हन आ 1-1.5 महीनासँ अहाँके एना होइया? ई की बाजि रहल छी ये? आँय के दाइ हमरा तऽ माथा नहि काम करैया, लगैया करे जाउ नहि जत केकरा ई बात कहबै नहि कहबै। आइये केकरो से कुछ चक्करो चलै छला के तखन दोसर तेसर नहि छै, टोला पड़ोसा जे सुनत तऽ हमरा की हैत? सही सही बोलू, हमरा बेटाके जिंदगीमे अहाँ अयलहुँ, हम कहूँ जे हमरा एहन पुतहु एहन लक्ष्मीनिया केकरो नहि छै, ई अहाँ की बाजि रहल छियै? कोनो चक्करो छलै ये? बात एहन छै कि हमरा बियाह से पहिने केकरो से चक्कर रहे। चक्कर रहे तऽ और की भेल? और की भेल? चक्कर रहे ने, सुन सुन गे मौगिया, जब चक्कर रहे तऽ पहिले ने बतैते रहे हमरा बेटा से नहि बियाह रहे। हमरा तऽ आब घर भर दालि में जरूर काला भऽ गेलै, आब हम कोन उपाय करियै, केकरा हम बोला कऽ लैयै, की करियै? बज्जर खसतै अगुआ के एको बेर नहि ई बात बजलै। ककरो मायके नहि कहलियै कुछो? नहि बतेने। तऽ किया अहाँ बियाह के जे छै से जखनी आइ काल्हिमे तऽ बेटा बेटी देखै छियै जखनी बियाह करै लए माय बाप तैयार होइ छै तऽ बेटा बेटी अपन जिंदगी अपन जीवनके अपन फैसला लऽ लै छै। माय बापके कहै छै जे फल्लाँ से हम बात करै छियौ, पहिले हमरा सोचऽ दे। खाली छोरा से धरायल रहिए ने, घर में पकड़ायल रहिए तऽ बियाह शादी के बात कऽ देल। हौ दैबा हौ दैबा, बाप रे बाप, आब हम कोन उपाय करियै गे मैया गे मैया। बेटी आइ रुक, बाप रे अब की हेतै नहि हेतै, बुढ़िया जानि गेलै। जायके मन नहि करे खेती। आइ तऽ हम तेरह नतीजा के सुनू, हम आइ के घर पर जाके माय के घर पर यऽ घर में यऽ माय, आइ तऽ हम जे झट्टा पकड़ि कऽ अहाँके माय के पोट्टा निकालि देब। कथी भेल अहाँके? कथी भेल? ऐं यौ, कोन कुकर्मी जे छै से लड़की से हमरा बेटा के बियाह करा देलक अहाँके माय? ई बात की बात? केकर कहाँ पाप नरकी लऽ कऽ आ धऽ कऽ धऽ कऽ हमरा बेटा के कपार पर कऽ राखि देलक जे बधा के पाप के ढोइत रहू। सही हम कहि रहल छी। ई पहिले कहू, मात्र हम 4 महीना बियाहे के भेलै हन आ केकर कहाँ वाला जे छै से पेट में बच्चा छै आ तब ओ वएह वएह करै छै घर में। आ बुझियौ तऽ बियाह भेलै आ चौठारिये के परात में हमर बेटा बदनाम करै छै। केना नहि करबै? ओ धोछिया माय के अहाँके अहाँके माय के नहि करम छिछलेलिया के। हमरा मम्मी के एना नहि बोलियौ। ओ छिछलेलिया जे छै से लऽ कऽ कऽ देलक। हम वएह रहे तऽ ओहन मौगी से अहाँके कऽ देते रहे बियाह। किया हमरा बेटा के केकर कहाँ पाप नरकी हमर बेटा ढोइत रहतै? देखे जाय अंदर में शादी लड़की अच्छा छलै करा देलक अहाँके बेटा के। ओ आइयो नहिरा रहे भतीजी लगते बेटा घर लग के रह के तो से ने जाते जे अच्छा पड़ोस समझ के ना शादी केना अच्छा समझ के कैलक अंदर में जाए झाकेला हैं आइ तो हम जाइ छी अहाँ के घर पर आइ छिछले जाके आइ हम लोग पर कह दे मुंह समार के बात सही हम कह रहल छी क्या मुंह समार के बात करबै यौ एना नहीं बोलियो हमरा नहीं तो जाकर हम कह लिया कोई मौके से हम नहीं रख देबै हम सब जाइ छी अपना बेटा के हम अखनी जाइ छी मोबाइल ललिए हन वही हम जाइ छी हम फोन करबै जाके कह दियो आइ तेरा नतीजा हम कह के रख देबै धोछिया छिछलिया हमरा शादी में शादी नहीं होय छल बेटा के त आबै छलिए दौड़ दौड़ के हमरा घर चुप रहो हम की करै छलिए एक रति नहीं छै से धोछिया के कह लड़की में कौन कमी है सही के देखो कि हमरा बेटा के कपार पर का पापी धो हम सही कहै छो की न कहबै मुड़ी मचरा टाटी बात नै बड़ लागि रहल छै कथि न हमरा बेटा के नै पूछै छल कथि एक बोला या तेरह आया लड़की में कौन खराबी है कथि खाओ लड़की में छै खराबी केकर कहां जे छै से बच्चा पेट में रखने छै उ हम कपार पर पाप रखौ हां जब देखे गांव समाज के धोछिया के साइडा ही के एक है की हमारे आउ हमरा जे छै से जरल में नमक नहीं छिटू बाद में बात करम बउआ हमरा अपने घर में आगि लागि गेल आबै लाउ धियाल जाइ छी अहूँ नीके बात कहै छी सुनू में आबि रहल है जे तो के धिया पुता हो के माय जै बात के डर रहे से बात भइए गेलै अहाँ के केना पता चलल अहाँ के गांव घर के बात सब जे छै पता नहीं चलै छै हैं हमरा घर में कते नून हराइ छै से अहाँ सबके नहीं पता ये की सब पता ये ने खुशी के बात ई तो खुशी के बात मिठाई खिलबियो बज्जर खसै आगि लगै मिठाई में जाइ छै हरदिया वाली अंगना में आ ओकरा जे छै से बेटा के हजार खंड करबै हजार खंड मिठाई बेर में जे छै हजार खंड करै छी अहाँ सुनू खुशी के बात छै ने बौआ ई बात अहाँ कहै छी पोता पोती होबो वाला ये हैं मुँह के बात मुँहे रखू लोक सुनत तऽ हमरा जे छै से बुझो एक तऽ मुँह झाँपि कऽ चलै छी लोक के रास्ता देखियौ बिहार पुतहु ने आ बौआ लेकिन अहाँ कतौ बजबै नहि नहीं नहीं बजबै तऽ सुनू देखियौ हमर बियाह भेलै हमर बेटा रातिमे चौठारी भेलै आ भोरे चलि गेलै आइ हमर बेटा नहि गाँवमे छै आब केकर कहाँ वाला हमरा बेटाके 4 महीना गेला भेलै आ 2 महीनाके जे छै से बच्चा छै केकर कहाँ हमर बेटा वाला छियै तऽ ककरा कहाँ से चक्कर चलै छलै आँय एकर मतलब हम नहि रहै छी अंगनामे तऽ नहि राखै जे ओ जकरासँ प्रेम रहै से आबै छै अंगना फुचका के my के मतलब पता हेतै वएह ओकरे अंगना आबैत हेतै कोन छोरा मुनसा तऽ ई तोरे तोरे बात भऽ रहल छै तोरे तोरे देखियौ की भऽ गेलै केकर कहाँ जनमल वाला हँसतै आँय पता चलतै तब हम कहले काकी भेटतै तऽ जे छै कभी मिठाई खिलाबऽ के बौआ जखनी हमरा तऽ मिठाई के हमरा नूनो न चटेता जखनी सुनलहुँ जाके ई कहिया से केना चलै छौ तऽ हमरा नैहरे से एगो से चक्कर चलै छलै तकरे वाला नैहरे में बियाह कऽ लेतै तऽ से है अहाँ बुझियौ बौआ जे जकरा से बात चलै छलै तकरे से फुचका के my धोछिया आ तब ई छै से रानी की कैलकै हन जे हमरा बेटा के कपार में सर जे छै ने जान बुझ के करवा देलकै करा देलकै तें जे एक छै बांध देलकै अहाँ आइ ओकरा से के बेटा के हजार खंड करबै जे हेतै मरबै की मारि देबै आइ हो हल्ला नहीं करू केना नहीं करबै देखियौ ऐसे केकर घिनेतै घर अहीं के घर घिनेतै तऽ केकर वाला पाप जे छै से उ ढीर लऽ कऽ अपना बेटा के कपार पर देने रहियै की करबै केना हम दोसर के जनमल के हम कहबै हम दादी बनबै सुनू ना की करबै तऽ हां बेटा से बात करू कक्का से बात करियो आ तकर बाद मामला के समाधान करू हो हल्ला से की करबै बाप रे बाप हमर बेटा सुनत तऽ जीते जी ओतै जे छै से मरि जायत हमर सएह सुनत तऽ हमरा ओ जीते जी नहीं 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 तऽ डर हो लगैया बियाह नहीं हमरा सएह के बेटा के नहीं कहबै बीचे में हम जे मौगी भऽ कऽ हम एकर फैसला के मौके हम घर से अगुआ भेलै कहूं निकालि देबै देखियौ गाँव घर में की सब होइ छै बियाह कर से इहे डर छै कतऽ से आबै छी रे दोस्त कतऽ से आबै छी गाँव में जे सुनै छी ने खबर सब ताहि के लिए टेंशन में छी तू किया टेंशन में रे हम केना रहबै तोहर my जे करबेलको अभी बियाह तोहर my जे बियाह करबेलको केहन कर नहीं करबेलको अभी हां तऽ करलकै तऽ बोल ना पेटे में बच्चा छै बियाहे से तऽ देख हमरा my के नाम बदनाम नहीं कर तोहर my ने बियाह अगुआ रहो तोहर my के नहीं पता रहो कि छोरी केहन छै नहीं हमर मम्मी के कथी मालूम रहतै लड़की देख के देखे कि अच्छा छलै तऽ करा देलकै शादी अच्छा देखे में अच्छा तऽ बहुते कुछ रहै छै तऽ सबसे सबसे एहिमे के कथी हमरा मम्मीए के बदनाम करबे तोहर my ओहे गांव के छलौ ओहे घर लंग के छलौ घर ई तऽ बुझै छलुआ तऽ ई काम जे करलका तऽ गलती नहीं केलको हमर my बुझै छलै अरे लड़की देखलका अच्छा तऽ कहलकै कि लालमुनिया काकी से करा दे छै अरे लालमुनिया काकी अथी बेटा से अरे करवा देलकै ओई हम नहीं कहै छी गलत छै लेकिन ई लड़की के जान बुझ के जे करबेलकै ई गलत नहीं छै देख ज्यादा हमरा कह दे छौ अरे हमरा लग में तू नहीं बाज तोहर भौजियो तेहने रहो आ अभी जे निकलुआ तोरा घर लग में सेहो तेहने छौ तऽ हम कथी कहियो आब मुंह संभार के बात तू सब मोए हम झगड़ा करबे झगड़ा कर ले कहलुआ तू बात नहीं बोले छी तू अपन my के कहबी बात जा के गांव में हमरा ताना द रहल ये से हमरा जीवन नहीं देत लोग तो कहै छै कि तोरे नाम आबै छौ बार बार ई सब करबाबै में शादी करबाबै में। हां ठीक हो त ई बात हम सच्चाई हम अभी पता कर तू सच्चाई पता करवा ले एक बार, अगर अगर झूठ बोलो तो हमर सर तो एना तो आब तो केकरो लड़का के शादियो नहीं कराइते हमर मां। अरे नहीं करे तो वो अलग चीज है, लेकिन अभी जान बुझ के जे हम करेबे ककरो गलत से सही छै लागी तोरा। त भाई त आदमी देख के माने अंदर में देख के झांके जाए है कि के अंदर में नहीं झांके छै, हम ऊपर से आदमी देख के चाल चलन त पहले पता चलै छै ना कि आदमी के वातावरण केहन छै, उ लड़की केहन छै, उ केहन छै, उ केहन छै, से तो पता चल जाइ छै ना। पता चल जाए माने हर बात सब चीज मालूम नहीं चले सबके। अरे ठीक छै जो ठीक है तोरा से जो तोरा से बस नहीं तो मैं अभी हरा देलकू है, नहीं तो तू सबके हरेबी। हां जो जो गांव समाज में एना हेतै हैं, एना हेतै कहीं एकरा में। हां अरे पुचका कहां जा छै की क देलही रे अथी हो ढेर पेट वाली मौगी जे the देली है ललमुनिया काकी जो त हैं से तोहर my जे छै नीक काम केलकौ से पहले बता त हमरा। अरे हमर मम्मी के बदनाम तू सब करे छौ कि मम्मी देखे गेलै हैं लड़की अच्छे देख के ना शादी करल का अच्छे देख एहने हैं पहले है से जे छै ढीर पेट करबे नहीं छौ हैं त my के नहीं पता है तो और मम्मी के की मालूम रहते उ त लड़की देखल के अच्छा है त ललमुनिया काकी के बेटा से करल के शादी। हां त अच्छा करबती है ना कि एक के साथ एक फ्री करबे भी तू सब हैं खाली हमर मम्मी के हमरा त लगा तो my जे छै जान बुझ के करबे ली। हां देखा मम्मी के बारे में बोलल मत, तोरा मम्मी के थोबे ने कहै छै, तोर मम्मी के को जे काम ओकरे कहबो ने हैं फालतू के ड्रामा। शादी करवा देलके त वो सबसे बेकार हो गेलै। एहने शादी करबै छै, एहने शादी करबै छै हैं नहीं छले लड़की छोड़ देती जान बुझ के जे छै घेग बांध देलकै जान बुझ के करा जान बुझ के उ देखे गेलै अंदर में पैस कोन जन्म के बदला लेली है रे हैं कोन जन्म के बदला लेली है तू कोन काकी से हमरा झगड़ा है से जो कोन जन्म के बदला लेबे खाली ये बातें बोले छ तो साला जेकरा मुंह से खाली हमरा मम्मी के बदनाम आब त केकरो शादियो नहीं करा देते आब। हां एहन शादी नहीं करबे भी बुझली कुमार में मर जते लड़का अरे कुमार त आबे लेकिन एहन नहीं एहन पाप नहीं करते। 10 बेर अंगना में के केकरा नहीं जाय छै के केकरा ओत नहीं जाय छै रे सब ओत जाय छै। माने शादी करवा देलके त ठीक है आ शादी के बाद लड़की खराब रहे त मानी हमर माय बदनाम हो जाए बाहरे बदनाम भ जाय छै। लेकिन आओ छोड़ तो बुढ़िया छोड़ तो पंचायती पैसे तो हां बैठा हमरा भेटल छले हमरा कहलकै छै देखियौ ने बुआ की ने की करै छै। हम कहलियै काकी एना जे बजै जाइ छियै अखने जे छै अहीं के जे छै 10 आदमी हमर मम्मी जान से करा देलकै जान से हमरा त लगे जाने बुझ के करबेलको तो हम माय बाप बुझली। शादी से पहले त कते अच्छा छलै देखे में कोनो लड़की खराब है तो से कहै छौ देखा में कोनो नांगर ऐसा बढ़िया नांगर लुल करवा देती कारी करवा देती बुझली गर्दन टेढ़ करवा देती लेकिन जे छै पेट में जे छै ढीर पेट करवा देली है एहन लड़की नहीं चाही ककरो। हां त हमर मम्मी के बदनामो नहीं करा तू सब कह दे छो दादा के बदनाम नहीं करो पंचायती बैसतो ने तखन बाद सोच ले पंचायती तखन जे कोनो चोरी नहीं केन छै डकैती नहीं केन है से हमर मम्मी चोरियो से बड़का गुनाह क देली तू सब बुझली। हां दा बखाती केना ड्रामा करै छ तू सब। हां दीदी ठीक छी कहीं ना मन तन घूमे छी की जाने गेलिए पता नहीं नहीं दवाइयो खाए के मन नहीं होई छी। बाप रे एहन जुलुम कहबै त आइने देते। ठीक छै बाद में गप करै छी। दा सुनू ता अहाँ के सास जे हमरा अथी मम्मी के एते गाली दे है की सुने छी सब की भेलिए कहे कि हमर केहन अथी पुताव करवा देलक हमर मम्मी के खाली गाली दे माने पहले से बच्चा है ई सब की सुने छी हम। देखियो त एमे अहाँ के मम्मी के चाहे अहाँ के बाबूजी के रास्ता पैरा नहीं हमरा चले दे है जिधरे जाय छी उधरे छोरा सब हमरा बोल दे सब जे मोले हमरा खाली मम्मी के बदनाम करे माने शादी करवा देलके त एमे हमरा मम्मी बदनाम होता। देखियो एमे गलती त ककरो नहीं छै किछ बात हमहूँ छुपेली अपना माय बाप से अहाँ आ जेतबा देखलकै तेतबा तेतबा देख के हमरा बियाह दान करवा देलकै अहाँ सबके कोनो गलती नहीं छै। हमर मम्मी त इहे समझ लगे कि लड़की अच्छा है लड़को अच्छा है दोनों के से अथी शादी करवा दे छै त एमे हमरा मम्मी हो गेलै बदनाम। अगर ये सब छल त पहले बता देतिए गांव समाज में अथी होय प्रभाव पड़े है। खाली धिया पुता के बारे में ओइ समय तक हमरो नहीं बुझल रहे जे हमरा पेट में धिया पुता भ जेतै एता अइला के बाद पता चल। अब सुने छे देखे कहे कि पंचायत बैठेबे फालतू में हमर मम्मी एते पंचायत में ना हमरा दोसर से चक्कर रही से त हमरा माय के बुझले रहे घर में जो धरा गेली तकरा बादे न हमर बियाह शादी के बात भेलै। एता गेल होते हमरा मम्मी ला झगड़ो करैत होते आब आबैत होत कहूं अभी झगड़ा केला से सब चीज वापस हुआ वाला छी कहियो त ई त अहाँ के सास ने जानत पूरा गांव में शोर मचा देना है की जाने के लिए अब कितने हमरा बदनाम होय के लिखल छी से नहीं जा दिमाग हमरा खराब तेरा नतीजा हम ठखरवा बेटी के हम करबे। हां आब देबै एलियै आ गेलै ने ने नाचि के? देखियौ आइ जे छै नाचि कऽ आ तऽ अहाँके माय के हम नथिया पकड़ि कऽ हाँ पूरा तऽ जे गाँव करे के घुमेबै। कऽ लेब हाँ? बड़ हमरा माय के बदनाम देखियौ करै तऽ ई मौगिया के केकर कहाँ ढीर सुसुआ के रखने ये हमरा बेटा के कपार पर दैला छै। हाँ? केकर माने कहाँ के जनमल के शादी हम करवा रखबै? देलक तऽ हमरा मम्मी पकड़ शादी के लग केकर कहाँ बच्चा रहे तै लड़की से हमरा बेटा के बियाह करेलिए आइ हम कहलिए हन या तैयो फोनो हम हुनकर सबके केलिए हन कोन मुखिया गलती जी के छै? हाँ मुखिया के बोलाओ या सरपंच के सबके, ऐसा ही नहीं पता। आइ अहाँके कोनो हमर माय- मम्मी चोरी नहीं कन है गे माय के माय चोरी डकैती करता रहा तो उ ठीक छलै लेकिन सबसे बड़ा पाप कैलक हन जे ककर कहाँ वाला पाप वाला मोटरी हमरा बेटा के है तऽ कपार पर के थोपि देलक हन तो पहले से नहीं हाँ? जाने है समझलिए कथी थोपलिए आब जे छै से नहि तऽ एकरा जे छै से लऽ जाउ जब हमरा माय बाप के नहीं बुझल रहे तऽ हिनका माय बाप के अगुआ के की बुझल रहतै गे मौगी तू जे भारखामी होइ छी ई अरे। ककर कहाँ वाला हम नहि राखि सकै छौ चुपचाप जे छै हाँ, से तऽ खाली चलि हमरा जो झूठे के मम्मी के बदनाम करे छै पूरा गांव में शोर मचबे छै आब तऽ केकरो मम्मी के आब शादी केकरो बेटा हमरा के जे शादी छै से हम करबा देब। देखा दै छियै अखनी हाँ, लगा लिअ कोन अथी के फोन लगबै छियै देखियौ। मुखिया सरपंच आ विधायक के लगबै छियै फोन बड़े हम रखबै छै हम देखै छियै ठखारवा के भिखमंगा के समधि के हेलो है की समधि अहाँ की नमस्कार करै छी ऐ यौ ई जे ककर कहाँ वाला जे छै से अहाँ बेटी के जब एहन करम रहै ई कायदा के रहै तब बेटी के दोसर बियाह करतियै रहै हमरे बेटा देखल रहै चुपचाप जे छै से बस आबू आइ हाँ हमरा गाँव आबू भोर में सबके सरपंच मुखिया के सबके बोललियै हन अगुआ के घर पर पंचायती छी कथी ले पहिले आबू ने हम फोन पर हम की करब अहें जगती हम बेजाती छी पापी छी नरकी छी नीक खानदान के बेटी छी आ नीके जगती हम अहाँ से अखन बात करबै आबू तकर बाद जे छै से आगे बहुत बात हेतै अहाँ की कहलियै नहि अयबै नहि अयबै तऽ बेटी से हाथ धो लेब हाँ एकदम जे छै से अगर इंसान छै तऽ जल्दी आउ देखियौ काकी ई सब ठीक नहीं कह केना रहल ने हम छै ठीक करबै पंचायत बैठा के बाप के एकरा बाप के बोलाबै छियै तकर बाद बाद में नहि ने एहिमे कहै हमर छै मम्मी हमरा के नहि किया कहै सुनै छै। छियै? केना ने कहबै पंचायत- धोछिया के तऽ हम तऽ तेहर का सोनबै से पूरा सोनबे गांव में करबै। बदनाम करे ला चाहे छियै केना ने हम बदनाम करबै देखियौ तऽ काकी कथी के हल्ला करै छी अहाँ सब बौआ केना ने करबै कहलहुँ कि जे काल्हि खुना भोरे जे छै से हिनका घर पर पंचायती छियै और मम्मी हिनका माय पर पर पंचायत बैठबे हाँ कथी के पंचायत केना ने पंचायती रहबै ऐ यौ कुमारे के जे छै से कतऽ कहाँ से केकरा से चक्कर चलै छै तकर कहाँ केकर वाला पेट में बच्चा छै तऽ हम ओकर वाला बच्चा हमर बेटा सुनत तऽ मरि जायत ये तऽ धीरे बाजू ना धीरे बाजू ना केना धीरे आब धीरे माने बाजै शादी छै करवा के ढोल के जे फल छै दे है। ढोल जकाँ पिट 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 के कहै छियै हैं? बौआ घर में आगि लगै छै तऽ सब देखै छै तन के आगि कोई नहि देखै छै आब तऽ पूरा ढिढोरा पिटाइए गेलै जे भेलै से भेलै अहीं के पोता पोती हैत बज्जर खसै आगि लगै केकर कहाँ वाला हम के पोता पोती भनेब अब जे एकर माय केलकै या से एकर माय सुनै भुगतै छै ने सुनै छै धोछिया मोन हो जा एकरो माय के गलती है करे तो तोड़ करे हमर माय के किया गलती रहता है तो हमरा के गलती नहीं देखे छौ। लागे ले तो हमरा के गलती नहीं छौ खाली झूठे सब तऽ हमर मम्मी के बदनाम आगू। करै छै माने शादी करवा देलकै तऽ एहि लेल गलती हो गेलै फालतू के ड्रामा करते गांव समाज के जैसे तू सब जैसे नाम काम हंसा केना तू शादी हमेशा नहीं होय तऽ फोन घर कऽ 10 बेर आबे है घर में एहने कह देबही एहने कह देबही नहीं बजबाक चाही एहने चार कह लिया चार लिया थूक दियो बौआ दियो दियो थूक दियो सुनै आ छी तऽ ने बोलबे मौगी नहि सुनै करू। छी बोलबे नहि करू। समाज में तू घरे में छै हमरा लोक सुनू। रास्ता में चलऽ दैया बेटा के बजबियो बेटा के फोन करियो जे भाई बेटा कहिए से करू हो हल्ला करैत रहै छी पूरा जे छै गाँव में जे छै अहाँ शोर कऽ देलियै बौआ जेहो नहि बाजऽ अपना के सेहो बेटा बाज के दै की छियै। कहि कऽ बोलाइए केना बोलाइए हमर बेटा पंचायती से हल भऽ जेतै सब जे छै अहीं के जे छै कि गारि बात देत हँ थूक फेकत तब बाद में नहीं कहते जाय पुतहु के एना गारि देलकै गंजल के समाज लोग तऽ जे जे समस्या निकालतै विवाह भऽ गेलै तऽ पुतहु तऽ अहीं के भेल ने आब की करबै दोसरे के छै तऽ बुझियौ जे छै हमरे छै की करबै मैया गे मैया आब केना हम केकर वाला पाप जे छै से रखबै की कहबै अपना बेटा के बताइयो तऽ आब की कहबै हम की कहू से तऽ कहि अहीं दिअ बुझै दिन छी कि सब ओकरे वाला छी की केना कहब गे माय कहै छै अगल बगल के लोक नहीं कहिया नगरक लोक थूक पे कहिया गे तोरा तऽ तू तऽ अहाँके चुपे बेटा तऽ रह खुशनसीब तोरा तऽ नीके जे छै बुझलियै? से लगै छौ करू जे करऽ के से करू लेकिन एना हो हल्ला नहि करू बुझलियै ड्रामा खाली हमरा करै छी अहाँ अथी झूठे के अथी कहै छै तमाशा झूठे के कहने छियै तऽ झूठे के आबै नहि छै। तमाशा कहै छियै एक काम करके मौगी नहीं पंचायत हेतै तऽ काल्हि जे छै से तू बाप आबै छौ तू चलि जो नहिरा राता राति आइए आबै छै ने साँझ में तऽ आइए चलि जो राता राति जो सामान आर पैक कर जो जो हाँ सब जे करे के भाई करू डाही के तहिने बाप कहै रो छी बाप खाली। हौ दैब केकर कहाँ वाला पाप केना हमर बेटा झेलतै हे भगवान।